मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। सब लेबै टड़का पतरका मोटका सोझका बैगन कोबी आलू टमाटर ले जेबै। आबि रहल यऽ नमन चूस। नमन चूस? चलू नमन चूस के चूसे चल लेबै। हाँ ये देबै तऽ लेबै ना। बूढ़ भऽ गेला, नाक लागले छै। अहाँ केना बुझलियै जे हम बूढ़ भए गेलियै? देखियौ यौ, अपना सबके बूढ़ कहै छै। ये तरकारी वाली, अहाँके मालूम होना चाही जे जुआल मरचाइ कते करू होइ छै। ताहि दुआरे की सोचि समझि कऽ अपने कहलियै जे मतलब बूढ़ोके नाक लगले छै। हटू हटू, भारी लागि गेलैया। अहाँ सब तरकारी लेबे ने करबै आ बलवो से गिज गिज करै छै। हमरा बेचना छै, भारी लागि गेलैया। केना बुझलियै अपने जे हम तरकारी नहि लेबै? भारी लागि गेल अहाँके? ई छीटा कथी अहाँके उठा कऽ हमरो कपार पर राखि सकै छी की नहि यौ? नीक जकाँ की यहाँ अदा पर हम सब छी फिदा। आहा, बुझा पड़ै छै अपना दू आदमी के दिल लए के चलि गेलै। अहाँके दिल लए के गेल, हमर तऽ प्राण लए के चलि गेल। आहा, तरकारी लेबै, तरकारी ले जाइ जेबै। सोझका टेढ़का पतरका मोटका बैगन कोबी आलू ले जेबै। हाँ हाँ लेबै, रुक रुक, हम बैगन लेबै, मोटका बैगन लेबै, रुक लेबै लेबै ये बैगन वाली, रुकू रुकू, हमहूँ बैगन लेबै। ये राखू, ये राखू ये। ये हमरा बैगन नापि के दए दिअ। हमरो बैगन दिअ। हमरा ई बैगन दए दे। हे हमहूँ लेबै ई बैगन, मोटगर छै। हम लेबै ई बैगन। कहलू ना हमे लेबै ई बैगन। पहिने हम बोललियै, तू बोलली। तकर मतलब कथी? पहिले हम पकड़लियै की? अहाँ सब झगड़ा नहि करू ने, हमरा तरकारी बेचना छै, दुनू गोटा मिला के लए लिअ ने। हमरा इएह दिअ। नहि हमरो दिअ ई। हम लेबै कहलियै ना। हे कहै छियौ ना हम लेबै। ए अहाँ सब कथी झगड़ा करै छी एकटा मोटका बैगन खातिर? और बैगन नहि छै से देखियौ, एक ढाकी तरकारी छै, कथी लए अहाँ सब झगड़ा करै जाइ छियै? सही बात अहीं बुझि लेबै। हम लेबै तऽ मोटके बैगन लेबै हम। नहि हमहूँ लेबै तऽ मोटके बैगन लेबै। केना दुनूटा छोड़ी सब सनकल छै? मोटकियो के मोटके चाही आ पतरकियो के मोटके चाही, दुनूटा के मोटके चाही। हे ये एना करू ने, मोटकी के मोटका लिअ दियौ, अहाँ पतरका बैगन लए लिअ ने। हे बेसी अहाँ लबड़ लबड़ नहि करू, बुझलियै ने? हम लेबै तऽ मोटके बैगन लेबै। ले ठुसि ले। गे बजर खसनिया, तू हमरा गारि पड़बी? तोरा के किया झोल करै छी? ई मोटकी पतरकी के चक्कर में हमरो बोहनी बिगड़ गेलै। ई बैगन के तोड़ देलकै केना, आ तब लड़ै छै एक दोसर से। गे तू हमरा गारि पड़बी? तू कोन एहन महारानी छी, बैगन तोड़ली तऽ गारि नहि पड़बै? देखबे तो महारानी कहबे हमरा तू गे। ए धम दूसरी कथी कहबो तब तोरा गे? गे तू हमरा धम दूसरी कहबी, एके पंच में 32 निकालि देबो। हे पातर दन के हमरा हेप नहि, बुझली ना? एके बॉक्सिंग देबो ना तऽ बुझि ले। छी एक तऽ पातर आबै छी हमरा से लड़ै ले गे। तोरा जकाँ धम दूसरी नहि ने छियै। हँ गे, एके हाथ में झुला के फेंक देबो गे। देखै छी? तो देखै छी? देबो अखनी तऽ चलि जेबही ना सीधे। सब दाँत झाड़ि देबो। तोरा देखै छी नाके के खून निकालि देबो। तोरा सब दाँत झाड़ि देबो। देखै छी? दुनूटा के झगड़ा में हमहूँ पिचा जाब, एहिसँ बढ़िआँ भागैये में फायदा छै। देखै छी? देखै छी? देखै छी? तोरा से कमजोर छियै? देखै छी? देखै छियै? एके मौका देबो ने तऽ 32 झाड़ि देबो। तोरा से कमजोर छियै? गे कतऽ गेलै गे? ले ना, ले बैगन ले, कर खब के झगड़ा, ले बैगन ले। ठीक छै, आबि रहल यऽ नमन चूस। चूसब पड़तै, बुझा पड़तै। चल लेमन चूस के चूसै छियै, आब बढ़ि जाउ। हाँ ओतना चूसै छियै कहिके। यहाँ अदा पर तऽ हम दुनू आदमी फिदा छी। हम सब फिदा छी। सोझका टेढ़का पतरका मोटका बैगन कोबी आलू ले जेबै। एक्शन। ए अहाँ सब कथी झगड़ा करै छी एकटा मोटका बैगन खातिर? और बैगन नहि छै से देखियौ, एक गोट ढाकी तरकारी छै, कथी लए अहाँ सब झगड़ा करै जाइ छी? एक्शन। बनल तू हमरा गाड़ि पढ़बी।